नमस्कार, टुडे समाचार में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी नेपाल रेलवे में कटाक एक गोटे के मृत्यु भेल प्रसंग सँ। नेपाल रेलवे में कटाक एक गोटे के मृत्यु भेल अछि। आइ भिनसर 9:40 बजे देउरी प्रवाह स्टेशन से पूरब रेलवे लीक में एक गोटे के जान गेल अछि। जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषा के अनुसार जयनगर जनकपुर रेलवे में कटाक एक गोटे के जान गेल अछि। मृतक के पहचान होबऽ नहीं सकल अछि। कान में इयरफोन लगा के रेलवे लीक में चल रहल वह व्यक्ति के बहुत बेर हॉर्न देलो पर नहीं सुनने रेलवे कर्मचारी के उद्धृत करैत प्रहरी जनेलक अछि। हॉर्न बजौलो पर नहीं सुनला पर हुनक रेलवे में कटा कऽ जान गेल अछि। रेलवे अपन गति में रहल आ रोकऽ खोजलो पर हुनक जान बच नहीं सकल जनाओल गेल अछि। देशक विभिन्न स्थान में भेल सवारी दुर्घटना में पैघ कमती में 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मोरंग विराटनगर महानगरपालिका 3 स्थित सड़क में कंचनबाड़ी दिस आबि रहल को 37 प 26-4 नंबर के मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ सोमदिन भिनसर दुर्घटना भेला सँ चालक सप्तरी घर भेल 24 वर्ष के अरविंद यादव के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल हुनक नोबेल अस्पताल विराटनगर में इलाजक क्रम में मृत्यु भेल अछि। तहिना मोहतरी बर्दिवास नगरपालिका 3 स्मृति पार्क स्थित सड़क में ना 6 ख 2251 नंबर के ट्रक में 6 2 0 2 0 0 1 ख 0 2 83 नंबर के ऑटो ठक्कर खाकर दुर्घटना भेला सँ ऑटो में सवार भारत मोतिहारी जानपुर 4 घर भेल 55 वर्ष के श्रीपूजन गुप्ता के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल हुनक जनसेवा अस्पताल में इलाजक क्रम में मृत्यु भेल अछि। साथ ही दुर्घटना में घायल भेल ऑटो चालक आ ऑटो में सवार और एक गोटे के वह अस्पताल में इलाज भ रहल अछि। ट्रक चालक के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। घटना बारे और अनुसंधान भ रहल जानकारी प्राप्त भेल अछि। सिरहा के गोलबजार नगरपालिका चुहरवा स्थित जनता नमूना माध्यमिक विद्यालय के शिक्षक हरि श्रेष्ठ ऊपर पछिया दुर्व्यवहार के आरोप सहित अभिभावक द्वारा विद्यालय में फोड़फाड़ कयल गेल अछि। शिक्षक श्रेष्ठ 13 वर्षक आ 18 वर्षक बचिया के लंबा समय से यौन दुर्व्यवहार कयने कहैत माय विद्यालय पुगल छली। तेकरा बाद अभिभावक आ युवा विद्यालय पुग क तोड़फोड़ केने अछि। आक्रोशित भीड़ के पत्थरबाजी सँ कक्षा कोठा के शीशा सब सेहो फूटल अछि। विद्यालय के बेसी संख्या में प्रहरी परिचालन कयल गेल अछि। शिक्षक श्रेष्ठ के तत्काले पकड़ क कानूनी दायरा में लाबऽ आ प्रधान अध्यापक के बर्खास्त कर अभिभावक के मांग रहल अछि। अपन बेटी विद्यालय जाय डरैला बाद शिक्षक श्रेष्ठ दुर्व्यवहार केने बतौने पीड़ित के माय बतेली। कक्षा में संवेदनशील अंग छुएत आयल बेटी के कथन उद्धृत करैत ओ बतेली। माई बीतल शुक्रदिन शिक्षिका रंजू सिंह संग शिकायत कैलो पर प्रधान अध्यापक सँ नुकाबऽ खोजने आरोप लगौने छै। तोड़फोड़ आ नाराबाजी के बाद गोलबजार प्रहरी शिक्षक श्रेष्ठ के नियंत्रण में लेलक अछि। इंस्पेक्टर गोविंद प्रसाद शाह घटना बारे अनुसंधान क रहल बतौलनि। दुनू बच्चा के स्वास्थ्य परीक्षण के लेल प्रादेशिक अस्पताल सिरहा ल जाओल गेल आ विद्यार्थी सब सेहो विरोध सहित आंदोलन के तैयारी क रहल जानकारी आयल अछि। मध्य प्रदेश सभा में प्रतिपक्षी के अवरोध कायमे रहल अछि। अगिला आर्थिक वर्षक लेल प्रस्तुत बजट प्रदेशक हित विपरीत रहल कहैत प्रमुख प्रतिपक्षी जनता समाजवादी पार्टी नेपाल सहित के विपक्षी दल सब सदन अवरोध करैत आयल अछि। सरकार लौनी बजट में बिचौलिया हावी भेल अनुपादक क्षेत्र में बेसी बजट विनियोजन भेल जेहन आरोप लगबैत विपक्षी दल सब बैसार चलऽ नहीं देने अछि। ओ सब बजट के पुनर्लेखन नहीं भेला धरि सदन चलऽ नहीं देबाक बतौने अछि। बैसार शुरू हेबाक साथे प्रमुख प्रतिपक्ष दलक प्रदेश सभा सदस्य सुरीता शाह, नेकपा माओवादी के सुनीता यादव, नेकपा एकीकृत समाजवादी के बेची लुंगेली आ संघीय समाजवादी पार्टी के बिमला अंसारी बजट संघीयता आ प्रदेश विरोधी रहल कहैत पुनर्लेखन नहीं भेला धरि प्रतिपक्षी के अवरोध जारी रहबाक बतौने छै। प्रतिपक्षी दल के सदस्य सब बैसार में उठि कऽ विरोध जनौला बाद सभामुख रामचंद्र मंडल काल्हि मंगल दिन धरि के लेल बैसार स्थगित भेल जानकारी करौलनि। मधेश केंद्रित दल सब संघीय लोकतांत्रिक मोर्चा के बैसार बोलाओल गेल। मंगल दिन बैसार आह्वान कयल गेल अछि। बैसारक एजेंडा में रूपन्देही क्षेत्र नंबर 3 में होबयवला उपनिर्वाचन, निजामती विधेयक, संवैधानिक नियुक्ति आ विविध रहल अछि। काल्हि के बैसार आह्वान तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी कयने अछि। मोर्चा में बारी बारी क बैसार बोलेबाक आ बैसार आह्वान करऽ दल अध्यक्षता करबाक सहमति बनल अछि। काल्हि के बैसार संघीय लोकतांत्रिक मोर्चा के केंद्रीय मूल समिति के बैसार हेबाक जानकारी कराओल गेल अछि। रूपन्देही 3 के उपनिर्वाचन के विमर्शक प्रमुख एजेंडा बना कऽ अहू सँ पहिने 2 बेर बैसार बैस चुकल अछि, मुदा वएह दल सब में सहमति होबऽ नहि सकल अछि। मधेशवादी और दल रूपन्देही 3 में साझा उम्मीदवार नागरिक उन्मुक्ति सँ बनाबऽ तैयार रहलो पर जनमत सहमति नहि भेल। मोर्चा में जनता समाजवादी पार्टी नेपाल, जनमत, नाओपा, लोसपा, राष्ट्रिय मुक्ति पार्टी, जनता प्रगतिशील पार्टी आ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी सब रहल अछि। नेकपा एमाले सांसद किरण कुमार शाह आफ्ताब आलम के सफाई देबऽवला न्यायाधीश द्रिय खुशीराम थारू आ अर्जुन महर्जन ऊपर महाअभियोग प्रक्रिया आगा बढ़ाबऽ मांग केने छथि। सोमदिन प्रतिनिधि सभा बैसार में सांसद शाह जिंदे ईटा भट्टा में जरा कऽ मारने जघन्य अपराध में दोषी ठहर भेल आलम के फैसला उल्टबैत सफाई देबऽवला न्यायाधीश द्रिय थारू आ महर्जन के महाअभियोग के प्रक्रिया आगा बढ़ाबऽ मांग केलनि। एखन मीडिया आ जनमानस में यह निर्णय के राजनीतिक संरक्षण के परिमाणक व्याख्या कयल गेल अछि। यदि सरकार साँच्चे स्वतंत्र न्यायपालिका चाहैत अछि आ कोनो राजनीतिक संरक्षण नहि भेल प्रमाणित करऽ चाहैत अछि तऽ फैसला सुनाबऽवला उच्च अदालत के न्यायाधीश खुशीराम थारू आ अर्जुन महर्जन ऊपर तत्काल महाअभियोग प्रक्रिया आगा बढ़ाओल जेबाक शाह सांसद बैसारे में बतौलनि। शाह राजनीतिक भागभंडा में न्यायाधीश के नियुक्ति तत्काल रोकऽ सेहो ओ आग्रह केने छथि। नागरिक उन्मुक्ति पार्टी संघीय सरकार सँ समर्थन फिर्ता लेलाक बाद प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली के संविधान अनुसार प्रतिनिधि सभा सँ विश्वास के मत लेबऽ पड़बाक अवस्था आयल अछि। रविदिन नाउपा के सांसद गंगाराम चौधरी नेतृत्व के टोली सभामुख देवराज घिमिरे के भेट कऽ समर्थन फिर्ता लेने जानकारी करौने छथि। संघीय ससंजा नागरिक उन्मुक्ति के 4 सांसद रहल अछि। यह राजनीतिक निर्णय संगे सरकार संख्यात्मक हैसियत कमजोर नहि देखलो पर संविधानक धारा 102 द्वारा स्पष्ट रूप सँ समर्थन फिर्ता वा दल विभाजन भेला पर 30 दिन भीतर प्रधानमंत्री के विश्वासक मत लेबऽ पड़बाक व्यवस्था कयल गेल अछि। तहिसँ प्रधानमंत्री ओली सांसद सँ फेर समर्थन लेबऽ बाध्य भेल अछि। नागरिक उन्मुक्ति संघीय सरकार में पर्यटन राज्य मंत्री अरुण कुमार चौधरी सहभागी भेल छथि, तैयो ओ एखन धरि राजीनामा नहि देने छथि। हुनक राजीनामा बाद मात्रे सरकार सँ नाउपा के पूर्ण रूप में बहरायल निष्कर्ष औपचारिक रूप में मानल जाइत अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संयुक्त राष्ट्र संघ के विकासक लेल वित्त फाइनेंसिंग फॉर डेवलपमेंट 4म अंतर्राष्ट्रीय सम्मेलन में अपन सहभागिता सँ अंतर्राष्ट्रीय मंच में नेपाल के छवि अभिवृद्धि भेल दावी केने छथि। प्रतिनिधि सभाक सोमदिनक बैसार में अपन स्पेन भ्रमण के उपलब्धि बारे जानकारी करबैत प्रधानमंत्री ओली एहन दावी केलनि। सम्मेलन में अपन सहभागी सँ नेपाली के छवि ऊँचा हेबाक साथे नेपालक वैदेशिक सम्बन्ध तथा संयुक्त राष्ट्र संघ के सहकार्य और मजबूत बनाव सहयोग पुगल प्रधानमंत्री ओली के कथन अछि। ओ सन् 2026 में नेपाल कम विकसित मुलुक सँ स्तरोन्नति में पुगबाक तैयारी में रहल कहैत सहयोगी के आह्वान केने सेहो बतौलनि। प्रधानमंत्री ओली के भ्रमण सँ वैदेशिक आ राष्ट्रीय संघ संघ के सम्बन्ध सुदृढ़ हेबाक साथे अधिक अतिकम विकसित मुलुक के विकासक पक्ष में पैरवी भेल जनौलनि। ओ सम्मेलन के अवसर में अतिकम विकसित राष्ट्र सबके समूहक बैसार के अध्यक्षता सहित संबोधन, विभिन्न साइडलाइन वार्ता आ गोलमेज सम्मेलन में अपन नेतृत्व, वकालत, प्रतिबद्धता बारे सदन के जानकारी करौलनि। प्रधानमंत्री ओली खानेपानी तथा सरसफाई अभियान में नेपाल के सहभागिता घोषणा तथा सम्मेलन में आयोजित विश्व ऐक्यबद्धता में लगानी सम्मेलन में सहभागी आ संबोधन केने सेहो जानकारी करौने छथि। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह एखन नेपाल आ नेपाली के लेल प्रार्थना करबाक समय भेल बतौने छथि। सोमदिन निर्मल निवास में अपन 80 जन्मदिन के अवसर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओ एना बतौलनि। पूर्व राजा शाह एखन बाढ़ि भूस्खलन के समय रहल कहैत एहि सँ बचि कऽ रहऽ सेहो आग्रह केलनि। पूर्व राजा शाह नेपाल में जन्म भऽ कऽ मात्रे नेपाली नहि बल्कि नेपाल के अपना मन भीतर रखला बाद मात्रे अपना सब नेपाली हैब ओ बतौलनि। पूर्व राजा शाह जन्मदिन के अवसर में हुनक निर्मल निवास में शुभकामना देबऽवला सबके भीड़ लागल छल। नेपाल चिकित्सक संघ के आह्वान में आइ देशभर के अस्पताल तथा स्वास्थ्य संस्था में आकस्मिक बाहेक के सेवा बंद भेल अछि। इलाज में लापरवाही करऽवला डॉक्टर आ अस्पताल सबके उपभोक्ता अदालत क्षतिपूर्ति तिराबऽ लगला बाद संघ द्वारा चरणबद्ध आंदोलन भेल अछि। देशभर के डॉक्टर तथा स्वास्थ्यकर्मी सब अगिला हप्ता सँ हाथ में काला पट्टी बान्हि कऽ काज करैत अयला पर संघ द्वारा आइ आकस्मिक बाहेक के सेवा बंद कयल गेल अछि। संघ चिकित्सक मुद्दा देखबाक अधिकार मेडिकल काउंसिल में मात्रे सीमित कैल जेबाक मांग करैत आ यदि आवश्यक पड़ल त और कड़ा आंदोलन के कार्यक्रम लेबाक चेतावनी सेहो देलनि। डॉक्टर सभक आंदोलन के कारण बीमार सब मरका में पड़ल अछि। देशभर सोन चांदी के कारोबार ठप पारि कऽ व्यवसायी सब आंदोलन में उतरल अछि। अगिला आर्थिक वर्षक बजेट मार्फत सोन में लगाओल गेल विलासिता कर हटाबय पड़बाक मांग रखैत सोन चांदी व्यवसायी सब आंदोलन में उतरल अछि। सरकार बजेट मार्फत सोन में 2% विलासिता कर आ हीरा तथा पत्थर में 13% मोल अभिवृद्धि कर भ्याट लगेबाक व्यवस्था कयने अछि। यह व्यवस्था हटाबऽ मांग करैत व्यवसायी सब अर्थमंत्री सँ प्रधानमंत्री धरि के भेटने छल। हुनका सबक मांग संबोधन नहि भेला धरि व्यवसायी सब दोकान बंद कऽ कऽ आंदोलन में उतरल अछि। नेपाली बजारक लेल सोन चांदी के मोल तोकबाक अधिकार पौने नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ सेहो नया मूल्य सूची सार्वजनिक नहि कयने अछि। पछिला बेर बीतल बृहस्पति दिन महासंघ द्वारा मोल सार्वजनिक कयल गेल छल। तकरा बाद सोन चांदी के मोल सार्वजनिक नहि कयल गेल जानकारी आयल अछि। जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार एखन देशभर मनसूनी वायु के प्रभाव रहल अछि, जैसा एखन भिनसर बागमती, गंडकी, लुम्बिनी, कर्णाली आ सुदूरपश्चिम प्रदेशक 1-2 स्थान में छिटपुट बरसात भेल अछि। महाशाखा के अनुसार सोमदिन बेरिया में देशभर आंशिक सँ साधारणतया बदली रही क बेरिया में देश के पहाड़ी भूभाग के किछ स्थान सब में तथा बाकी भूभाग के 1-2 स्थान में मेघ गर्जन ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसात के संभावना अछि। कोसी, बागमती, गंडकी आ सुदूरपश्चिम प्रदेश के 1-2 स्थान में भारी बरसात के सेहो संभावना अछि। साथे देशक उच्च पहाड़ी तथा हिमाली भूभाग के किछ स्थान सब में हल्का सँ मध्यम बरसात के संभावना रहल महाशाखा जनेलक अछि। सोमदिन राति में देशक पहाड़ी भूभागक किछ स्थान सब में तथा बाकी भूभाग के 1-2 स्थान में आ राति में सेहो मेघ गर्जन ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसात के संभावना रहल अछि। कोसी, बागमती, गंडकी आ सुदूरपश्चिम प्रदेश के 1-2 स्थान में भारी बरसातक सेहो संभावना रहल महाशाखा जनौलक अछि। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिका के मध्य टेक्सास में आयल बाढ़ के कारण एखन धरि कमती में 82 गोटे के मृत्यु भ चुकल अछि। उद्धार के टोली सबके और सब भेटल अछि। बहुते आदमी सब और बेपत्ता रहल अछि। बेपत्ता होवला में समर कैंप से हरा रहल 11 बचिया सेहो अछि। उद्धार टोली सब हरा रहल व्यक्ति सबक खोजी में संलग्न अछि। उद्धार टोली सब शनिदिन बेरिया सँ और 16 गोटे के सब खोजने आ एहि सँ मृत्यु हेबाक संख्या बढ़ल केर काउंटी के शेरिफ लैरी लेथा बतेली। मृत्यु होवला में 40 वयस्क आ 28 बाल बालिका के पहचान भेल अछि। सभी बेपत्ता व्यक्ति सब नहीं भेट धरि खोजी आ उद्धारक काज जारी रहबाक बताओल गेल अछि। उद्धार टोली सब गिरल गाछ सब, उनटल कार सब आ भग्नावशेष सब सब बचल सबके खोज रहल अछि। समर कैंप के 11 गोटे बालिका आ एक क्रिश्चियन समर कैंप सलाहकार बाहेक कते गोटे बेपत्ता अछि से अधिकारी सब नहीं बतौलनि, मुदा कमती में 41 गोटे बेपत्ता रहल खबर आबि रहल अछि। यूक्रेन में भेल रूसी आक्रमण में कमती में 4 गोटे के मृत्यु हेबाक साथे 30 गोटे सँ बेसी घायल भेल अछि। पूर्व के सुमी क्षेत्र में 2 गोटे आ दक्षिण के ओडिशा क्षेत्र में 1 गोटे के मृत्यु भेल यूक्रेन के राज्य आपतकालीन सेवा टेलीग्राम मार्फत जनौलक अछि। क्षेत्रीय गवर्नर के अनुसार दक्षिण खेरसन क्षेत्र में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। घटना पुष्टि करैत अधिकारी सब घायल भेल में से अधिकांश खार्किव आ डेनेपोट्रोभस्क के पूर्वी क्षेत्र सबक रहल बतौने अछि। रूस के रक्षा मंत्रालय रवि दिन राति में मॉस्को क्षेत्र में 8टा आ बाकी 51टा ड्रोन सब अधिकांश यूक्रेन के सीमाना में गिरौने बतौलक अछि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः से दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। ता धरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।